रिश्ता के जान। आब काल्हि अपना दुनू के शादी भऽ जेतै, अहाँ ठीक भऽ जेबै खूब नीक, बुझलियै? हे भगवान! आजी, कथी भेल? आजी! हे भगवान, केना ई गिर पड़लै? आजी, के माय के बाजै है? दस माय, दस माय! आजी, हेलो के आप उठ रानी माय, आजी, हे भगवान, केना गिरा देली तू? गे दस माय, हम नहीं गिरेली, अपने उठलैया, हमर नाम लेलकै, बजलैया। हाँ, बजलै आंटी। सच सच कहै छी गे भैया। आंटी, आंटी, आंटी! के माय गे, देखली? कहलियो ना हम बजी है। की निकल गए गे माय गे? कथि भेलैया? बजी नीचा नहीं कहियो, बैसल हिया ना। देखियो ना आंटी, बजे है। अब चलू के कोशिश करे, मलकी निकल गए, ठीक भ गेलै। हां जो माय गे, भगवान करे ठीक भ जाए। हे भगवान, आ ये केना क ठीक भ गेलै ग? ये की कहै छियै? उठा का। काल्हि बियाह, काल्हि बियाह के दिन तय भेलै, बुझलियै? पंडित लग गेल छलियै तऽ उएह बात कहलियै तऽ ठीक भऽ गेलै। ए, हमरा जे पता रहती बियाह के बात करबै तऽ ठीक होतै तऽ पहिले हम कह दैतियै। काल्हि बियाह करतै, हम जाइ छी बात तात वाली के कहै लए। आइ साँचे के बड़ खुशी के दिन है। हाँ के कथी गोर कहबै छै? जब ठीक होबऽ लागल है तऽ कनि चलू ना गेट। हाँ, चल ना, मिलके पकड़ दे, पकड़, चलते कोशिश कर ना। आना में कोई चलावे। उठो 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 आथी, चले के मन करी है? चलो हो, चलो जो मैं गे। चलो चलो चलो, बने आस्ते से, आस्ते से आथी। दीदी, ये ठीक भ गेलै। हमर आठिया बहुते जल्दी ठीक भऽ जेतै। चल चल, ओते दूर चल, चल। बाप रे बा, कखनी गेलै ई बौगी? एकरा नौकरीमे रखने छी कि कथीमे रखने छी? एगो टहल ने नीमनसँ करैया, मन जरा कऽ धऽ देता, मन होतै चाट। खुशी के खबर। सरधुआ, कथी खुशी के खबर हो तोरा? पहिले खुश हेबी तब ने कहबो। पहिले कहबै तब खुश होबै, ओना नहि हम खुश होबा वाला छी। तोहर भतीजी के डेट फिक्स भ गेलो बियाह के। हाँ। आज्ञा, हम ओते बाजी पूछै छलियै तऽ हमरा एको बाजी नहि धो छी। कहै छल से ओहि डेटमे बियाह। कहिया बियाह? काल्हि है बियाह। के के कहलक? हम सुनलिए, ओए बजै छलै तब। हाँ, तब ई बात कल्लू के जानकारी हुआ चाही। हाँ, एकटा आरो बात। कथी? उल्टा करवा हो ने। हाँ। सेहो बजै छलै तोतला के बलकनी बलकनी कहि के। कहतै के नौकरबा बजै छलैया? हाँ। बाप रे बा, ई नौकरबा जे ठीक भऽ जेतै तऽ लहाइ भऽ जायत, सब चीज ध्वस्त भऽ जेतै, एको गो प्लान नहि होत। इहे तऽ। बाप रे बा, हाँ, ई तऽ एक नंबर के थुथुर है। हाँ। ओते मारि मारलकै कुत्ता के तैयो जीबै केना? होश आबि गेल? रुकू, चिंता नहि कर, भन्ने ओकरा होश एलैया, भगवानो जे है से तड़पा तड़पा कऽ ओकरा मारतै। बिकिया के जानकारी दऽ दै छियै, फेर बीचे बीचे भाङि जेतै। हाँ, चल तऽ देरी है फोन पर। चल चल चल, छोड़ के नहीं। छोड़बै के ना। कोई सब कहने के। ए, कते पीने से तू सब रहो, कहीं ला ना हमरो। लाओ, इन लाओ। ओ विकी भैया। हाँ। एगो सार नौकरबा अपना और के नहीं टेर रहल हो। नसीब ठीक है ओकर, मौका बदही ना सार के सीधा चौका लगबो के। रहे दा, जब जाए तब पिटाइए के आबैत रहे छै खाली आ। सार जे हम मनोज सार से है बोले हैं। जब जाए तब पिटा के नहीं आबै छै। आब नहीं होते रे। अच्छा, देखै छियै हम। की रे, ले। ए विकी भैया, जब कहि रहलू कि मौका अयला पर चौका मारबे करते तऽ तू बीच में केना झगड़ा करी छै? सार बाते नहीं बुझे है की रे? होते भैया। विकी, कथी विकी के हल्ला कर छी? हमरा विचार से चलै छै कल्लू यादव के कहै छी बात सब। कोनो जोग रखने छी अहाँ यार? कल लल्लू जादव के कैला कहबै आय छड़ा के कहबै देखै छियै आवारा जकाँ बौआइ है ओकरा कहबै गरम खून है सट दबर मौका में चौका मारि देती चलू बुझलिए ओकर गरम खून है। ओकरा से बेसी पावर तो ओकरा बाप के है ने बाप के कुछो नहीं खाली दे है पारासन के ई छड़ा जे करतै से बिकिया करतै बिकिया के ने लोभ है अंसा पर हाँ तोरा लोभ तो हो धन पर है हमरो है धने पर लोभ चलू ना भगवान सुन लेतै ना हाँ। तो अपना सबके प्लान सक्सेस भऽ जेतै और चल चल जाइ छै बात कहिए लेबे चल बिकिया के कहबै पोल्हा के हाँ चल ना चल कहबै कथी हाँ रे बिक्की तोरा बाबू तऽ नहि होतौ तोहू ओकरा फुला के कहबै इहे छड़ा जमे काम कऽ लेतै ओकरा जते कहबी ना हाँ। तते ओकरा और पीट लहरतै तऽ चलू ना हाँ चलू ना चल ले पी तू सब बिक्की राव हाँ या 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 जकर जरूरी बात छै करऽ के हाँ चल खुशखबरी है तोहर ओनाहिते खुशखबरी रहू रे तो बात नहीं बुझे छे तोहर बाप उन बुते जे नहीं होतौ से तोरा बुते होतौ कथी होते हमरा जे तो इंतजार करे छे ना हाँ। से सुन यंसा के आ याठी के बियाह काल्हि खन राति ने है चुप बुढ़िया अठीबा अठीबा नहीं का बुझली कि नहीं नौकरवा नौकरवा का वेहे त सार बिट के दिमाग ने है नौकरवा के नौकरवा ने कहते कहते आठी का के कला बोले छी गा चुपो ना नहीं रहा हमर आय हमरा जे गारि पढ़ब तऽ हमर भतीजा है ई आय एकरा बाबा के गारि लगले कि नहीं लगले शांत रहू तऽ वेहे नौकरवा कुत्ता के अपांग के वाइब्रेशन वाला के राति ने बियाह हो काल्हि खुमा तऽ तो अपना काम में लागि जो रे छोरा सब एहि बेर नौकरवा के नसीब नहीं एहि बेर हमर नसीब काम देते आ साथ देते सुन भतीजा तोरा कहि दै छियौ ओकरा बियाह के साथी अर्थी उठऽ के चाही मरल मुँह हम देखऽ चाहै छी उठबे करते अर्थी हाँ की रे हाँ भैया हाँ। चल चल जो बौआ गरम खून हो सम्हर का सम्हर का बाजी गरम लोहा में चोट दिया के हो हाँ है चोट वाली देखी ना तार सब आवारा के मोबाइल छूटल है बा ये मोबाइल है हाँ छोड़ू कोनो बात नहीं अखनी गरम खून है मोबाइल हम कलुआ के घरे दऽ देबी बुझलियै लेकिन एगो बात कहि दै छी कथी कलुआ से बेसी कलुआ के बेटा बुधियार है बिकिया बुझलियै हे भाई हे खने कहै छी ओकर बाप बुधियार है खने कहै छी ओकर बेटा के है बुधियार के तू पहले सेलेक्ट कर ले बिकिया है बुधियार बिकिया है ओकरा कहलियै हाँ अच्छा ठीक है ले चुप्पे चापे चलू केकरो कानो कान नहि पता चलऽ चाही आ ओकरा सब लए बियाह के ओरियान में लागू अच्छा ठीक है साफो मरि जतै आ लाठियो नहि टूटतै देखै छी एक दिना जे हम एहि फार्म पर नहि आबै छियै तऽ फार्म के तहस नहस कऽ के धऽ दी हमरा तऽ माय एगो गुड न्यूज लऽ के एलियौ कथी भेल बेटा उ साला नौकरवा के आ यंसा के ने कल बियाह हो हाँ धन्य आब देखी तोरा सबके सब प्लानिंग हम बना दै छियौ और जाके ओहि नौकरवा के बियाह दिना खत्म कऽ दही आ बाऊ कतऽ गेलौ आ छोड़ने उ काम से गेलै बाहर आब उ नौकरवा तऽ बचतौ नहि देखेबे काल्हि खुमा होतै तू सब लड़का सबके बोला ले सब तैयारी कर ठीक हो मैं हम जाइ छी सबके तैयार करबै छी हम जो ले जते खर्च लगे सब लड़का के खियो पियो ठीक है माय तब देखिए नौकरवा के नहीं छठी रात के दूध हम बकरा देलियै तऽ हमरो नाम मनसा नहि बेटी के देखी लाली लगा दै छी कनि बेसी से लाली लगेने रहल ना तऽ बुझायल कि दुल्हन है हमहूँ सब अपन बियाह में भरि भरि कऽ लाली लगेने छली गाल पूरा लाल कऽ लेने छली दस बात हो तो देखे के खुश भऽ गेल ए ए ए कचर बिल्ली हाँ दीदी कथी करै छी तोहर बियाह हौ नहीं बाप जिंदगी में ई मेकअप सब कहियो नहीं छलियै देखने ताहि दुआरे सोचलियै कि हिनका कऽ लै छियै देखी ना दोस्त माय बिलाइ सन के काजर कऽ लेने अच्छा देखने रहते तब ना बुझै छी ब्रांडेड है बुझली हमर काका के बेटा विदेश से भेज देने है हम कहलियै इकलौती बेटी के बियाह है हम कहलियै विदेशी मेकअप लगेते तऽ कनि चमकतै दमकतै my mummy गए कथी भेलो मम्मी मेकअप कर देना देखी तऽ केना अगरा ले एलही गे हम तो ओकरे बियाह तो ओकरे कर दे बियाह तू बियाह करबी ना तऽ तोरो का देबो बैठ ओतऽ बैठ गया में शादी किया देखी तऽ तोरा ई कर दे तू हमरा कर दे दोस्त माय पहिने एकरा दुल्हन बना दे तब हमरा बाद में नहीं नहीं रुक तोरा कह देबो हम अस्थिर रह आ तू जकर बियाह है तकरा पहिले मेकअप करबी आ बियाह के टाइम बीतल जाय हो। अहाँ ओकरा कहियो दै छी नहि तऽ हम सोचली हम अपने कऽ लै छियै। ओकर मुँह देखी ने माय बड़ चिकन हो बड़ चिकन तोरे बियाह हो दुल्हा तोरे पसीन करत तो केहन बात बजै छियै सब लऽ जेती ओकरा। हाँ सुन एकटा बात कहै छियौ आदमियो सब अबै है बुझली पड़ा पड़ोसा के होतौ तो आँखि जे ने नीचा करिहे बुझ एना करके नीचा करिहे बुझलियो पहिले से जान पहचानो पहिले से प्रेम करै छी लेकिन संस्कार संस्कार है बुझली दुल्हन के आइए दाँत वाली दीदी हाँ अहूँ ने देखलियै भतीजीके लूल लाल बियाह कऽ देलियै। या कैला हमरा देह में आगि लगबै छी भौजी अहाँ नहि जानै छियै हाँ ये नौकर चाकर के ई औकात बुझलियै ई तऽ सबटा जेने कराबे से फूल महेंद्र भैया के बहू है बनल फूल बुझलियै ऊपरे ऊपरे करी आ छौरी जनसा के दिमाग ने कथी भरि देने है जे ई लुल्हा या पंगा पर जे है से फिदा भऽ गेल देखै छियै केना वाइब्रेशन।